किस्मत से निकल के चल जाइबू दिलवा से निकलना पैबू हो किस्मत से निकल के चल जाइबू दिलवा से निकलना पैबू बाबा हाँ चला दिल में के बैसल या दिल से नहीं निकल के जइबू केकरा अहाँ प्रेम करै छलियै अरे उहे जेकरा से हम प्यार करे छलियै से सतभद्री हमरा धोखा दऽ के चलि गेल। हाँ, अखनी बता छी ने अखनी ओ छपरा सिवान में नाचि रहल छै ओकरा वियोग में हम बाबा बनि गेली तपस्या कऽ ले कर कऽ लेली ई कंठीधारी माला पहिर लेली ओ खेलकरी के हम जानती के 17 गो यार भता रखने छै तोरा से प्यार मोहब्बत हम करबे नहीं करती। आयो बाबा हाँ, जे- एते बड़का सन्यासी हो के सतवर भक्ति के चक्कर में कोना पड़ि गेलियै की कथी देखलियै अपना तू नहीं बुझबी बच्चा तू कहियो प्यार के नहीं रहबी तब ना प्यार के मतलब अरे बुझबी। प्यार के की परिभाषा होइ छै हमरा की मालूम ना हमरा आगा मालूम ना पाछा मालूम वैसे भी ना गुरुजी प्यार के ना हमेशा अधूरा रहले हन प्यार कियाकि प्यार के एगो बाबा प्रणाम। खुश रह बच्चा खुश रह आनंद रह हंसैत रह मुस्कुराइत रह दनदनाइत रह गुनगुनाइत रहू। बच्चा हाँ बाबा की परेशानी छौ? नहीं नहीं कोने गांव से एली हँ? अच्छा गाम से हाँ हाँ सिमरिया से। हाँ चिनरिया से कोन है? कथी आ कहाँ एली कोन गांव से? बाबा तेला केना कोना बजै छै? आ नहीं की करबै गुरुजी? बच्चा हाँ बाबा की परेशानी छौ? बाबा परेशानी ई छै हमर जे बॉयफ्रेंड छै ने बाबा हाँ से ओकरा से तऽ हम बड़ प्यार करै छियै बड़ प्यार करै छियै ओकरा बिना हम रह नहि सकै छियै नहि राति कटै छै नहि दिन कटै छै जेहने राति तेहने दिन नहि खाय लए नीक लगै छै सुति के देखै छियै केहन भऽ गेल छियै से तऽ देख रहल हमरा छी। धोखा दऽ देलक। धोखा दऽ देलकौ? अरे तू तऽ शादीशुदा छी मांग में सिन्दूर गला में मंगलसूत्र शादीशुदा भऽ के प्यार मोहब्बत करै छी तऽ शादीशुदा छी तऽ की हेतै बाबा? अरे बा बच्चा हाँ एकटा गाना सुनै छी अरे प्यार की जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। बच्चा के ने है प्यार मोहब्बत कुमार बार करे है शादीशुदा पर प्यार मोहब्बत नहीं शोभा दै छै। बाबा कुमार से बेसी प्यार के भूत रहे छै बियाहल के बेसी इंटरेस्ट। अरे वाह ठीक है कहल के ताकि नॉलेज ज्यादा रहे ना बिहार के से बुझली एक्सपीरियंस रहे छै Experience। करे के। हाँ एक्सपीरियंस। अच्छा अच्छा बच्चा तो ओकरा हम की करियो तोरा तोरा बॉयफ्रेंड के? ओकरा एहन करि दे जे ओ हमरा बहुते प्यार करे बहुते प्यार करे हमरा सिवा ककरो नहि देखे। बच्चा हम एता बाबा बन के बैसल छी हमरा खुदे धोखा दऽ के चलि गेल। जब ओकरा हम अपना बस में नहीं कऽ पेलियै तऽ हम तोरा बॉयफ्रेंड के केना बस में करबै? बाबा ई नहि कहू नहि तऽ हम मरि जेबै। मरे के जरूरी नहीं छै बच्चा जो गति तोरा सो गति मोरा रामा हो रामा जो दुख तोरा जो दुख मोरा रामा हो बाबा रामा। एगो बात कहू तऽ हाँ अहूँ प्यार करू मछली बाबो लोग प्यार करै छै सब प्यार करै छै बाबो के पास दिल होइ छै बाबो के पास बिल होइ छै सब कुछ होइ छै बाबा अहाँ इंसान कुमार छै। छियै कि बियाह होल बाबा? हम तऽ कुमारे छी ओकरे याद में ओकरे शोक में अखन तक छियै बैसल जे कखनो धोचिया घुमि के एतै हमरा नहीं पास। नहीं बाबा के कहल जाए तो आध कुमारी है बाबा आधा कुमार आधा बिहार में। बच्चा एना करना किया नहीं दुनू गोटा दिल के दर्द आपस में बांटि लीती तऽ नीक रहितै। बाबा ओ कोन के बात में हमर वाला हमर छै अहाँ वाला अहाँ के छै। से तऽ बात बुझलियै लेकिन तोरो बॉयफ्रेंड के कमी महसूस होइ छौ ना तऽ हम पूरा कऽ देबो हमरो गर्लफ्रेंड के कमी महसूस होइ छै तऽ तू हमरा पूरा कऽ दे। नहि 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 बाबा हमर बॉयफ्रेंड जे छै से बड़ नीक छै। तऽ ओकरा सब कोनो अधलाह थोड़े छियै नहि हमहूँ तऽ नीके छियै ने। हाँ तऽ अहूँ नीके छियै तऽ यहाँ अपन गर्लफ्रेंड के कहू हमरा एहन करि दू जे हमर बॉयफ्रेंड हमरा प्यार करे बस और कुछो नहि। बस और कुछो नहि ठीक ठीक चेला। हाँ ई लगै हौ एना नहि मानतौ केना मानतै? एकरा कुछ ने कुछ करे पड़तौ। कुछ ना कुछ करे पड़तै। हाँ मेमोरी नहीं करे पड़तै। नहीं हम कहते बीतल काम नहीं करे पड़तै। अच्छा हाँ सुना तू जो गेट पर ठाढ़ है ककरो अंदर नहि आबि दिअ तब तक एकरा हम बेहोश कऽ कऽ गेट पर जाए पड़तै? हाँ। बिना गेले नहीं है का? हाँ हाँ हाँ, चल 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 चल। कथी कहि देलकै? हम देख के कनि आहें भरि लीती। जाइ छी। कतऽ? आ आ कनि अबै छी, जाइ नहि छी। जाइ छै जड़ी बूटी लाबै लए। हाँ, जड़ी बूटी गोटका वाला, लंबा वाला, दुनू वाला अबै छी। बच्चा। हाँ बाबा। एतऽ बैस। एतऽ? हाँ। एतऽ हम किया बैठबै? एतऽ बैस ना, तोरा पर मोहनी मंत्र मारबो। हमरा? तोरा ऊपर मतलब मारबो तऽ तोहर बॉयफ्रेंड तोरा अंदर बजतौ। छिड़ियाइ छलै आँय, तू बाबाके भोगे नहि देबही? बाबाके जे कारण पसन्द भऽ जाय ओकरा भोगे के रहै। ओनाहितो हमरा दिलमे दुख आ दिमागमे दर्द है, की कहू। भऽ गेलै बाबा। आ हा हा, बस। जय माता। जय। जब सीधा अंगुरी से घी नहि निकलै छै तऽ अंगुरी के टेढ़ा करे पड़ै छै। ओ गलत वक्त पे गुरुजी हमरा बाहर भेज दे है ड्यूटी करे के लिए। बड़ा के की कहे, सबर सोखा है गुरुजी, सबर सोखा। जे भी कहानी अबे है धाई से अपने भोग लगा ले, हमरा बाहर खड़ा कऽ दे है कन। उठ जो बच्चा। बाबा। हाँ हाँ। हमरा सर बड़ भारी लगै छै। हमरा की भेल छलै बाबा? अरे तोरा ऊपर जे मोहनी मंत्र मारलियै ना, हाँ, उहे से तू जे मंत्र के बर्दाश्त निकली तऽ बेहोश भऽ गेली। हम तोरा मंत्र मारि के होश में लेलियो हँ। अच्छा। हाँ। बाबा, लेकिन हमरा पूरे देहो भारी लगै छै। भारी लगै छौ ने, फेर हल्का भऽ जेतौ। हाँ। बच्चा, ई ले जड़ी। ई कोनो आम जड़ी नहि छै। ई जड़ी में एते शक्ति छै कि एकरा की करबी, काला कपड़ा में बान्हि कऽ आ तो अपना बॉयफ्रेंड के केनाहितो बान्हि देबी। अच्छा, तऽ ठीक। पूरा बान्हि दे तो तोरा पीछे रहतो पागल, बुझली? ओ सिर्फ तोरे बारे में सोचतो, केकरो बारे में नहीं सोचतो। अरे घर वाला के धोखा नहीं दिए, वो तोरा सिया छौ ना, पति छौ। अगल बगल खइहा लेकिन ढेरी तर में जइहा, बुझली? हाँ। हेतै हेतै। ठीक छै, जो जो चला। हाँ गुरुजी। अंदर चलि आ। आबै छी, आबै छी। कान निकलि गेलै। मन के लेकिन मुराद आइ हमरा पूरा भेल। आ हमरा मन के गुरुजी? तोहर तऽ एहि जन्म में की अगलो जन्म में नहीं होतो पूरा। हाँ। दर्शक बंधु नमस्कार। ये जो वीडियो हम लोग बनाते हैं, समाज को जागरूक करने के लिए वीडियो बनाते हैं, तो इसे किसी जाति या किसी धर्म से जोड़ कर ना देखें। आप लोग सतर्क रहे और सावधान रहे।